बाप तो कते मोटायल छै गई में हमरे की एते नहीं एते। अरे केवले, हाँ देखो मैं तुम्हारे कारण बहुत परेशान हो चुका हूँ। नहीं मैं बच्ची हूँ। केवले, मैं बच्ची हूँ। मैंने तुम्हारा साथ हम सुहाग रात मनाएंगे। गई मैं कहै छै तोरा संगे सुहाग रात मनेबै। सुहाग रात ककरा कहै छै हौ बाप? ए मैं बच्ची हूँ अभी। केवले, अरे लाज नहीं होइ छै। अरे बुझौसा लाज नहीं होइ छै। अरे तोरा कुल में डोमिनिया नहीं छौ की? हैं? हे हम छियै सतनारी। आगि में देबही तऽ जरि जेबै, पानि में देबही तऽ डूबि जेबै। केवले, मैं तुम्हारा पति हूँ। पति? हाँ। अरे मुँह तऽ लगै छौ लल बोंगिए जकाँ। केवले, आय आ जाओ मेरे पास। गई मैं आ गई। मैं तुम्हारे बदन को छूने के लिए चाहता हूँ। अब तो कहै छै तोहर बदन छूबू हम। कोन कोन करम कलू हम? सुनियो ना, ए हमरा पीछा कथी ले पड़ल छियै? तुम मुझे पसंद हो। हाय आनी हम बड़ सुंदर छियै। हाँ। नहीं मानबै हमरा बिना? नहीं। हमरा शादी शुदा भेल छै। नहीं। अच्छा एने आओ, हम क्या लेब अहाँ से? केवली, केवली, आप की करबै? आप की करबै? हे केना करिए? बोलो। सुनू, हम अहाँके बड़ पसंद छी ने? बहुत। आनी हम बड़ सुंदर छियै। तुम मेरा जिगर का टुकड़ा है। हे एगो गप कहूँ? बोलो। हमहूँ एते दिन से नहीं अहाँ कहैत रहू की लाज होइत रहे, बुझलियै? अच्छा, शर्माती हो? शर्म नहीं हेतै, हम औरत छियै ने। केवली, सुनू ने, अहाँके हम पसंद छी तऽ हमरो अहाँ पसंद छी। केवली, तऽ हमरा से बियाह करबै? हाँ। छोड़बै कहियो नहीं ने? नहीं। हम अहाँके पूरा पसंद छी ने? पूरा पसंद हो। यानी हमर सूरत के धुई धुई के पीबै ने? आइए सुनियो ना, सुनियो ना। बोलो। यानी कहियो नहीं ने भूलबै हमरा? नहीं। केवली, यानी हमर सूरत बढ़िया छै ने? तुम्हारा सूरत मेरा दिल से नहीं जा रहा है। हमू हमरो अहाँके अपना नजर पर से अहाँ कखनो को दूर भए जाइ छी तऽ हम मुर्गी जकाँ झरपटाए लगै छी। केवली, हाँ। देखो, हाँ। ये बालाराम दो तुम्हारे संबर के कारण 4 शर्त पूरा किया है। हाँ से तो केलिए। और तुम यहाँ से चलो हिरणपुर, और दोनों आदमी जिस तरह पति और पत्नी सुहाग रात मनाती है उसी तरह हम सबसे पहले सुहाग रात। बाप रे बाप, खाली कुछ सुहागे रात मनेबै। सुनू ने। बोलो। हम ओना नहीं करब। तो कैसे करोगे? हम जे जे कहब से करबै। केवले, मैंने तुम्हारे कारण ये बालाराम डोम आसमान को तारा तोड़कर जमीन पर हो मैंने तुमसे प्यार किया है जिसको, इसमें मुझको पता नहीं। मैंने तुमसे प्यार किया है, इसमें मुझको पता नहीं। इतना प्यार किया है जिसमें, उसमें मुझको पता नहीं। मैंने तुझसे प्यार किया है, मैंने तुझसे प्यार किया है, इसमें मुझको पता नहीं। इतना प्यार किया है तुझसे, उसमें मुझको पता नहीं। मैंने तुझसे प्यार किया है। एक फूल चुना हो जिसने, एक फूल चुना हो जिसमें, कोई फूल तुम्हें हर जाई। सारी दुनिया फिर के पीछे, हम ही दोनों की यारी है। सोचिएगे प्यार करेंगे, सोचिएगे प्यार करेंगे, इसमें मुझको पता नहीं। इतना प्यार किया है तुझसे, उसमें मुझको पता नहीं। यह करे करे हमर भैंसो पकड़ा जेतै, से नहि एकरा कहै छियै हमरा कन्हा पर टपा चढ़ा के धार के ओहि पर लए चलू, हम अहाँ से बियाह करब। सार हमरा चढ़ेबे करता, हम ओहि पार जेबै, अपन भैंस लेबै, घर जायब। सुनू न केवली, हम जे जे मांगब से देबै ने? हाँ। हमरा कनी धरफड़ी में छी दुनू प्राणी की। हाँ। हमे जे छै बोलो 40 किलो के नाक वाला लेब लोहा के। लोहा का नाक वाला बनता है? हमरा वह पर बेसी शौक जाइए। और क्या लेना है? और 80 किलो के पायल लेब चदरा के। चलो यहाँ से कुठराम चौक, हम सोना चांदी को सभी जेवर बनवा देंगे। नहीं सोना चांदी नहीं ले, छोड़ा सब छीन ले। तो क्या लेना है? और कान वाला ले 60 किलो के अली बेस्टर के। केवली बोल, और कुछ लेना है? है आ दुनू प्राणी जब कैसे की हम दोनों प्राणी कतौ घूमबे कोई बोलता रे? कोई न बोलेगा। अपना दोनों प्राणी जब सिनेमा सुपौल में प्रसाद सिनेमा हॉल में सिनेमा देखबे, माछ भात खैबे। हाँ। कोई बोलता रे? तो कहलहुं की बोल, हम अपना प्यार में पेरंगा लगेने छी, बुझलो? अच्छा। हमरा मन ही ओहि धार के एहि पर अपना कन्हा पर ले जतियै ने तो हम अहाँ से और खुश रहती रहे। केवली हाँ। चलो मैंने तुम्हारे कारण स्कॉर्पियो को रिजर्व करता हूँ। नहीं हम स्कॉर्पियो पर नहीं बैठे, हमरा घुर्मी लग जाइए। अच्छा। हम अहाँ कन्हा पर टप पड़त, यानी कि मैंने कन्हा पर उठाकर और ये नदी को पार करना है। हाँ, हमरा प्यार रंगा छूट जेते तो वहां से बियाह नहीं करब। ठीक है केवले, आ जाओ मेरे कंधे पर बैठो और तुम्हारे कंधे पर उठाकर मैं चलूंगा हिरनपुर। क्यों नहीं, क्यों नहीं? आए बार खुशी साजो ये पहला रामा तो मन गयो भाई जी। आ जाओ केवली। हाँ आ जाओ मेरे कंधे पर। अरे हम पूरा पसंद छी ने। हाँ कहियो छोड़बै नहीं ने। हम कभी नहीं छोड़ेंगे। आ जइया हमरा छोड़ देबै हम देखबै रसगुल्ला में डूब के मर जाब। केवली हाँ चलो मैंने तुमको धर्म पत्नी बना के रखेंगे हिरणपुर में। ना धर्म पत्नी नहीं बनब तो हम आके प्यारी रानी बनब। चलो बैठ जाओ कंधे पर। केवली हाँ आप चलो यहाँ से हिरणपुर। नहीं पहले धार कोई पार करूँ न। चलो हम करते हैं, बजाओ। जो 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 ओए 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 जो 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 जो। मास्टर साहब जी ये आवाज कहाँ से आ रहा है? ओए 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 ओए। क्या ऊपर से? रखल बार आते रहे। राम खेल हराम जादे। इधर आओ। सुनो ना आरे बुढ़बा खाते न की बोला। अरे ये बताओ ये नाटक तूने क्यों किया? तू माराते न हम अधरातिये से हमार भैंस एगो खूंटा टूटा तोड़ के पड़ा गेले। अच्छा और भैंस के फेरा में हमरे बाध में असगरे बुझलो। आप एगो जनानी क्या कहाँ है? आप वो जनानी रहे कि औरत रहे कि लेडीज रहे कि मौगी रहे भाई साला एक ही बात हुआ एके होय छै। हाँ अब तो यार सब जानो वो हमरा प्यार पकड़ लेलकै। भैया हो भैया हाँ भैया हो भैया ओ हमारी इज्जत बचावा भैया हम। उधर जेतै उधर जेतै 12 ऑपरेशन भेल छै 12 ऑपरेशन। राय हराम खोर बताओ लड़की कहाँ है? ओकरा हम पूछलिए। हाँ तू के छो? हमरा के जे हमर नाम छै सती केवली। कहाँ है? कहाँ है केवली? जल्दी बताओ जल्दी बताओ कहाँ है केवली? हम बता दै छियो। ऊ हमरा करके हमरा पीछा बालाराम डोम पड़ल छै। हाँ अब डोमा के छियै नै छियै किया कुत्ते मेरा नाम है बालाराम डोम। अच्छा तोरे नाम छै? अरे उ तोरे घरवाली रह। हाँ तब बुढ़बा जनानी हमरा ठेक लेलकै। ऊ हमरा कहै छै कि हमर वाला साड़ी पीन ले। हाँ कनी तू ठार भए जा हमर नाम तू कह दियो कोई पूछतै त कहियो हमर नाम छै केवली। अच्छा हमरे आखि बेचारी के कनी लावा पी ले छियै। साला तू तूने नाटक किया। हाइया छो हम तू, हवाले तू नाटक किया। नाटक नहीं छै साला नाटक। चलो तुमको हम ले जाते हैं। नहीं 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 चलो। हे ओइ समय नहीं रहै छियै हमे। ओकरा तू पकड़बो? हाँ हम रखने छियै। कहाँ है? आई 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 छोटा रबा के मुंह के लग छै। हमरा इज्जत नहीं छै की? साला उ गेल किन्ने हम चिन्ने के छै तू तूने निघार। किधर है? अब अब जल्दी दिखाओ। यह समस्या।